छटपरे पर रहबा खाले कनी। अहीं के बेटा खातिर माँ पूजा करे छी नै, कहले उ जेतै त नीक से जेतै, शुभ यात्रा होतै गाड़ी बस में। त ठीक है जा कर द त बउओ के संग तैयार करे के। या भ गेली माँ, 5 मिनट लगतै। अच्छा ठीक है त जा कल पूजा पाठ। कनिया बाप रे बाप कते देर। कनिया ए देखिया बउआ चलि आले, बउआ चलि एलै त सामान सब छह बरियै ने। सब भेल छै नै भेल आब करै छी। टेम्पू आबि गेल छै वहां द्वारी पे लगल छै टेम्पू, फिर ट्रेन छूट जाते। देखियो कते टाइम भे गेलै, ट्रेन के टाइमो भे गेल छै। भ गेल छल त कनिया काल बैसू नै या लगा दै छी। और सब पहुंच गेल छै स्टेशन में, हमरा फोन पे फोन करे छै जे जल्दी आओ जल्दी आओ। लगेते हम रेडी कर जल्दी जल्दी करू जल्दी पूजा करू। पाठ में चले बउआ लागल भिनसर से बुझल, वो भनसा भात कलकै नहले सुनले तो सब बादों में कर लेते ना, हमरा पे ट्रेन छूट जेते ना, हम अच्छा चल जेते भरी तो फ्री रहते। अच्छा दै है कनिया, ओहो सब काम करते रहै है, कोनो बैठल नहीं रहै है। आनो आनो जल्दी आनो लबै। एक तो गर्मी ओते करल छै आज, बाप रे बाप रास्ता में पूरा कपड़ा उपड़ा भीज गेलै। दा हाली लाके लिया ट्रेन के बाद। ठीक छै my तब, हां जाइ छी हम। हां जा खुशी रह, बढ़िया से जाइया। हां कनी एकरा पे ध्यान राखब। हां ठीक है, हम पुतोह के बढ़िया से राखब। ठीक छै सुनू, बेसी एना उमर नहीं करब ठीक छै, घरे में रहब। जे चीज के अहाँ के दरकार पड़त माय के बोलब। हां my सब मार्केट से आन के देब, तोरा एमर उमर जाय के नहीं छै ठीक छै। आ कनी गांव घर के जे छोरा सब लफुआ सब छै ओकरा से बच के रहब। ताहि दुआरे कि हम तो रहब नहीं, हम बाहर में चल जाइ छी त ओ सब भौजी भौजी के बना से आके एने ओने हाथ उथ मारत, तनी ओ सबसे सावधान रहब ठीक छै। ठीक छै my जाइ छी तब। हम छियै ना, हम कहाँ बाजै छी से नहीं बाजै छी त नीक बात छै ना, ते दुआरे हम अहाँके कहि देलियै। अहाँ नया कनिया छी, अहाँ की जानै छी गांव के बारे में। हम अहाँके त खाली गलते सोच रहै फेर वही बात बाजै छी अहाँ। हम अते छोटो से बड़का भे गेलै गांव में, गांव के सब छोरा सब के कनी नीक गप बाजि क जाइ है। हां नीक बात जाइ छै, ठीक नीक बात बोल देलियै, देखा खराब लाग गेलै जाय काल। ठीक है पया बउआ, ठीक छै जाइ छी, जाय काल में कचाल नहीं करू ठीक है पया। दिन जमाना खराब। हां ठीक है जा, हम छी ना, जा जा तहु जा। कनिया हे कनिया, कनिया आबै छै इने आबा। बाप रे कथी करे लगै है क उ अथी सब बिछान सब मिलबै छलिया। तोरा त काम करते करते रहै छ, तो भरि भरि दिन अथी भेली चार बीछ देलियो बुझला। हां आ तो खाना बना ला, दाल भात चटनी क लिया आ क ध के अपन खा के अपना अंगना घर में रहिया बुझला। गैसैयो भरल आ हम जाइ छो से पड़ोसनी सब जाइ है, सब घास उस ले जाइ छो ल आवे माल जाल होते। पहिने पूछैयो ना जैती कि नै, जबै कि जेबे करतौ सब घास ला, ओकरो सबके माल जाल है त जतै नै घास ला कोनो होते त हम चलि जेबो हम घास ला आ तो बना ला होती माँ जा बुझला। आ अंगने घर में रहिया त हम कतऽ चलि जेबै। हां कहूं जइया नै, दिन जमाना खराब है। ते लेट भऽ गेलै, रौदा उगि गेलै, खाना बनबऽ के नै मन करियो। लोक के घर वाला देश विदेश जाई त दुख सुख बतिया के जाई है, आ हमर एगो बाजार खसवाई से त खाली कहतु एना नहीं करिया, फन्ना से नहीं बजिया, चिन्ना से नहीं बजिया, त मुंह में ताला लगा लियै। केहन जोरे बियाह क देल कि हमरो बाप मतारी से नहीं जाए, हमर त किस्मते फूटल रहे से ओहन जोरे बियाह भ गेल। दीदिया गई से नहीं बड़ी कतबे के बड़ी है कथी भ गेलै गैस के। विद्या पर भी नहीं करी कथी भ गेलै बुझाए नहीं बढ़ती। हर हर खट खट भोरे भोरे क देलकिया। पूजा और करै छी एकरा दिन अते काल से पूजा करी, अते काल से पाठ करी, एहन कहीं आदमी से भेलै जाइ छै चूल्हिया पर भनसा कर। चाची बहिन दादी सब गैस ठीक करवा लू। ए केकरो घर में साला केकर मुंह देख के आइली हम, आज तक साला बहनियो नहीं भेल, पता नहीं भोरे भोरे केकर मुंह देखली छल। ए चाची काकी नानी सब कोई गैस ठीक करवाओ। ए ये भाभी सब, ये दादी काकी सब कुकर ठीक करवा लू, लाइटर ठीक करवा लू, गैस चूल्हा ठीक करवा लू। जेकरा जेकरा घर में खराब भेला हमरा बुलाओ, हमरा से ठीक करवाओ, पैसा में ठीक करब। गदिया गदिया कोनी में बजे है कुकर ठीक करवाओ, गैस चूल्हा, जेकरा घर अच्छा काम होय त अहाँ के चूल्हा बिगड़ गेल एनी आबा। हां भौजी कथी ठीक करवा के बोलू ना। भौजी भौजी केना कर छाव ना, हम भौजी कहै छै भौजी कहै। चलू चलू कोई बात नहीं, गुस्सा नहीं हो अहाँ, हमरा काम से मतलब है। बोलू कोन काम? हमरा पीत नहीं लहराव से कह दै छी। अहाँ त बड़ी गुस्सा हो रहल छी, पता नहीं गुस्सा गुस्सा ठीक करवावे के बुझा छ। हौ ठीक करवावे के है कि नहीं अहाँ के? ठीक कराबे। चलू हटावा छोड़ू, चलो चलो जल्दी, हमर गैस चूल्हा बिगड़ गेल। हां चलू किनी है घर हम सब के लाग रहल छी, जल्दी आबा। गुस्सा जाने छी। खाना नहीं खेलिए की भोरे से गैस खराब हो गेला त? भनसा कैलिए चूल्ही पर दिमाग खराब हो गेलै ये पैसा। खाना नहीं खेलिए त गुस्सा हमरे पे खा रहल छी बुझाय है। के बैठू त गैसो नहीं खुली धक तेरी का। की भेलिए जल्दी आओ ने, हमरा दोसरो गांव में जाय के, एते लेट लगेबे त केना होतै? औजार सब निकाल ले छे बाहर में, जल्दी जल्दी ठीक करके आ चल जेबे। एनिए आओ ने, की भेलिए? कहै छी नहीं खुली गैस, भीतरिए आवा। ठीक ठीक आबै छी औजार लेके, अपन झोला में रख ले छी, बाहर निकाल ले छली हम। की भेल बोलू, कथी नहीं खुले है? ई गैस के ई नहीं खुले छले, बारे नहीं गैस। अच्छा नहीं बरे है, रुक जा अभी बैठ जाता हां के गैस, बस 1 मिनट में। ए सब मालूम खुले हमर, अभी बैठ जाता हां के गैस। बैठू नीचा बैठू, बताओ जल्दी जल्दी कर ना। अरे एकर त गैस से जाए वाला खराब भेला का, अंदरे नहीं जा, हियां से खोले पड़त पहले। रुकू उ सब नहीं खुली त छोड़ देना, कहीं भरास हो जतै। ठीक है ठीक है, ई वाला ठीक है, चेक कर लेली हम, ये खराब है हियां से। हमरा त ई कते पैसा लेबा, हमर मम्मी घर नहीं हमर सास। पैसा अहाँ के कमे में हो जाए, टेंशन नहीं लू, पहले बैठू ना नीचा। हम कथि ला बैसू, तू कहा ना कते नहीं देबो। एकर लग जाता अहाँ के उहे 100 रुपया में कर दे, पूरा फिनिश कर दू। 100 रुपया? हमरा पास त 50 रुपया है, हमर सास नहीं घर है हमर माई। तो 50 रुपया में गैस ठीक होय है की? 50 रुपया लोग 5 रुपया में ठीक कर दिया। आदमी देखा लोग बात करी कि वहने बात कर ली है। अहाँ के घर दुआर त एते बड़का बड़का बिल्डिंग बनेने छी आ 50 रुपया रखने छी जर में। तो हमरा पास नहीं ने रहे, हम गार्जियन नहीं ने छियै। तो फोन करू ना सास के, कहाँ गेल सास? घास लदाई मोबाइल लखा, दिमाग नहीं एकरा बुझाइया। आइ काल के तो जमाने वैसा है, लोग घासो करे जाए तो मोबाइल रख के जाए सब। तो जुआन जहान ने मोबाइल रख के जाए, उ बूढ़ भ गेल है। अच्छा बूढ़ है अहाँ के सास, पते नहीं छल हमरा। चलू कोई बात नहीं, तोर माई जुआने छो से? हमर माई तो अभी तक जवाने है, अहाँ के पतो नहीं है अभी। से हमरा की था, तोरा बाऊ के था हो। चलू कोई बात नहीं, बोलू अहाँ के जे बोले के, हम ओइला बुरा नहीं माने छी, ठीक है? तोरा त नीक लागी थो तो हमर माई के तारीफ करी था। हां हां, हमरा त नीके नहीं किए नहीं ऐसन बात कहै छी अहाँ, नीक नहीं किए लागत। ई वाला ठीक हो गेल अहाँ के, बढ़िया से ठीक कर दिया, कह दै छी। पैसा पूरा लागत लेकिन 100 रुपया। 100 रुपया 100 रुपया कथि ला खर्ची, 50 रुपया दे। त हमरा मायरो बैठलिए, पहले से हमरा दिमाग में टेंशन भेला, भोरे से बहनी नहीं भेला जे। त 50 रुपया हम अहाँ के देब नहीं। चलू ठीक है कर दै छी। सोचने छली कि ज्यादा पैसा मिलत, लेकिन की करू। नीक से ठीक कर देलिए ना? ठीक हो गेल पूरा एकदम चकाचक, आब 1 साल तक नहीं खराब होत अहाँ के गैस। 1 साल में फेरो खराब हो जतै? 1 साल तक नहीं खराब होत हमर ठीक कैल। लाओ 100 रुपया निकालू जल्दी फटाफट, एते लेट। अहाँ के कहने छली 50 रुपया 100 रुपया 100 रुपया कथि ला घोसी छियै? चलू ठीक है, वो बात खत्म। 50 रुपया निकालू, हमर दिमाग नहीं चाटू। अहाँ के हमरा गलत व्यवहार लाग रहल अहाँ के हमरा। हमर कथि गलत व्यवहार लगे? अहाँ हमरा हाथ पर के छू रहल छी? त एना का छू देली त बात भारी बात। अहाँ के नहीं पता, हम पूरा बाल ब्रह्मचारी छी, हमरा गांव में जाके पता कर लेब कहीं पे भी। हम खाली गैस चूल्हा ठीक करे छी और इसके अलावा कुछ नहीं। लाओ जल्दी निकालू पैसा। गैस चूल्हा ठीक कर छी त हम कहां कहै छी सब कुछ ठीक करऽ लागी। पैसा दू जल्दी, हम जा रहल छी, लेट हो रहल हमरा बहुत। लाओ ना ये जल्दी। की भेल? रुकू ना कनी काल में दै छी। की कर रहल छी? हमर हाथ पांव के पकड़ रहल छी हम? अहाँ के हमरा गलत व्यवहार लाग रहल, हम जा रहल छी। की बोलू ना? रुकू ना दै छी से कहलियै। त दू ना जल्दी, बुझा पैसो नहीं देबा, हमरा गलत काम में फंसा देबा अहाँ। रुकू ना बढ़िया से कनी हम कहै छी दूरे रहू, कनी दूर होके बात करू हमरा से। पूरा फिनिश हो गेल कनिया। लाओ 100 रुपया लाओ अहाँ। है अखने कहने छले 50 रुपया 100 रुपया 100 रुपया कथि ला घोसी छी? मैं के किचन में में कोई बात बात खत्म करू, उ सब झंझट निकालू। हमर बेटा चल गेलै बाहर, घर में के घुसल से वाला नहीं बाजू, मिला के बाजू गप से कह दै छी। कोन छाड़ा मर्दावा बुझा घर में घुसल है। जल्दी दो हमरा दै छी। गई त कोन कोन छाड़ा के तो घुसै नै छ कनिया? देखि ना मां, ई कथि के गैस ठीक करे लाल छली, हमरा पकड़ धकड़ करे। हाथ my पकड़ै ह कते तोरा बौआ गेल ह समझा बुझा के, तो यह शिक्षा करै छ ना। ई है हमरा करलो कि मां, हम नहीं कर लिया। अरे ना यार, चाची कैला घुसलिए या खुद हमरा बुला के लायला हियां पर ही। हम त गैस ठीक करे वाला छी, देखू त हमर औजार सब लेके हम घूमे छी। अहाँ खुदे गैस अहाँ के है सुनो, अहाँ ई हम सब नहि नहि हमरा हमरा कथू देखाउ। कहलियै माँ, साँचे कहै छी। हम ई सब नहि देखे ला चाहै छी। सुनो, अहाँ गैस ठीक करवाबै छी तऽ एकर हाथ में क्या पकड़ै छै बच्चा? खुदे हमरा पकड़ै छला। हम हम त ओकरा एको बेर नहि पकड़लियै, झूठ बाजी माँ। अहाँ हमरा गांव में जाके पता कर लेब, हम बाल ब्रह्मचारी छी चाची, अहाँ तोरा एना जे नहि नहि करू। डर होतै, एना जे बेटी एकरा ई सब करै छीन लू। छी, तऽ तोरा की मन में हौ? चाची अहाँ ई गलत कह रहल छी, अहाँ के पुतहु तोरा खुद के नहीं हियां। गठुल्ली वाली सब छै सुंगारनी, इमहर आबे जाय जाओ तऽ कनी। अहाँ ई ई गलत जे है- कह रहल छी चाची, है, बहुत जे हमरा कहै छी। है, तोरा की बदनाम मन में कह हौ? रहल छी। ई कैला तो घर बड़ा बेटी पुतहु के हाथ पकड़ ले और बेटा जे हम ओकरा कहलियै बाहरा ने ठीक करऽ ला, ई घरे ने घुसि गेली अपने। अपने केहन छले है छिच्छा ई कहलक की पता, अहाँ सुनू पहले 100 रुपया लागे छले, 50 रुपया ठीक कर दू ना, तो कहे हम अहाँ के मतलब हाँ, तो इनी तोरा- उनी वाला बात कहै तोरा छलै। तुमको हाथ पकड़ेला, निकल घर से, निकल, निकल, कहै छलै। कहैया निकल, भाग, कुछो नहीं मिलतो तोरा, निकल भाग हमरा घर से। यो भाईजी सब, अहाँ सब कोनो दुकानदारी करे छी तऽ सोचि समझ के करब, कोनो गांव घर में जायब तऽ सोचि समझ के जायब। देखियो हम बाहर बैठल छली आ हमरा घर में बोला लेलक आ मायरो पीट के भगा देलक, गैसो चूल्हा ठीक करवा लेलक आ पैसो नहीं देलक। अहाँ सब कनी ध्यान से जायब, ठीक है।